बलांगीर सदर हाथपड़ा पड़ारे चढ़ाऊ करी कफ सिरप जबत करिछि बलांगीर पुलिस। ए घटना रे जने अभियुक्त को गिरफ करा जाइछि। गिरफ अभियुक्त जनक हेउछंती हाथपदा पड़ार राजकुमार जेना। तांकठारु पुलिस 500 बोतल कफ सिरप जबत करिछि। मिलिथिबा सूचना मुताबिक हाथपदा पड़ारे बेआईन भावरे कफ सिरप बिक्री चलीथिबार टाउन थाना पुलिस खबर पाइथिला। एने एसपी निर्देश क्रमे एसडीपीओ नेतृत्व रे एक टीम घटनास्थल रे चढ़ाऊ करिथिला। चढ़ाऊ समय रे राजकुमार जेना घरु विपुल परिमाण रे कफ सिरप देखिबाको मिलिथिला। ए सब कफ सिरप को जबत करबा सहित अभियुक्त को गिरफ्त करी कोर्ट चालान करिछि पुलिस। से सब आमे से केस रे आमे तदंत करिकि से विक्टिम गर्ल को रेस्क्यू करिचु। तार 161 180 183 स्टेटमेंट रेकर्ड हेछि एवं सब रेकर्ड आम पाखरे अछि। से पछरे कोन अभियोग करिछि आम पाखरे अभियोग करिनि कला पर आमे थाना रे केस हेछि किंतु से 180 और 183 स्टेटमेंट रे से किछि कहि नाही। फर्दर कोन से अभियोग करिवो अभियोग कले आमे तापर एक्शन करिवो। बलांगीर गुप्तेश्वर पोस्टिंग रिपोर्ट खबर ओडिशा।